मिथिलावासी लोकनिके बड्ड पैघ खुशखबरी भेटल अछि। जनसेवा एक्सप्रेस आब 20 तारीखसँ बनमनखीसँ चलत। मिथिलाके सहरसासँ चलि कऽ अमृतसर जायवला ट्रेन 20 तारीखसँ मिथिलाके बनमनखीसँ चलि कऽ अमृतसर जायत। ट्रेन संख्या 1 4 6 1 7 भोरका 6 बाजि कऽ 15 मिनटपर बनमनखीसँ चलत, जे ट्रेन 8 बजे सहरसा पहुँचत। आओर ई विस्तार भेलासँ लोकसभके बड्ड फायदा हेतनि, खास तौरपर ओ लोकसभ जे बाहर रहैत छथि। आन राज्यमे रहैवला लोकसभ आब सीधे जनसेवा एक्सप्रेससँ बनमनखी स्टेशनपर आब उतरताह। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तकसँ।